हम सब एखन मिथिला हाट के टॉप लेवल से तस्वीर दिखा रहल छी। देखियौ अहाँ और कल्पना करियौ जखन एतऽ हाट लगतै, जखन एतऽ लोक सब एतै और जखन एतऽ आर्थिक गतिविधि हेतै, जखन एतऽ सैकड़ों हजारों लोक के रोजगार भेटतै। ई हाट आम हाट सब बिल्कुल अलग अछि। एकटा हाट पर अहाँ की उम्मीद करै छी? एकटा हाट पर अहाँके की एखन तक देखै के भेटल है? मुरही कचरी। जे मिथिला हाट पर अहाँके केहन देखे में लागै छै, बहुत ही अनूठा अनुभव अछि। और ई अनूठा अनुभव के हम अपन कैमरा के माध्यम से एहि दने आउ। देखियौ सब ठाम के जतेक अहाँ देख रहल छियै, ई छोटका सेक्शन भऽ गेलै। जेना हाट पर जाइ छियै तऽ देखै छियै बीच बीच में रास्ता रहै छै। सच पूछू तऽ मिथिला के लेल ई एकटा शानदार तोहफा छै। नमस्कार, जय हिंद, जय मिथिला। हम छी कृष्णा और अहाँ सब गोटे के स्टैंड विथ मिथिला पर बहुत बहुत स्वागत अछि। अहाँ सबके बता दी जे हम एखन उपस्थित छी मिथिला हाट। ई अहाँ जे देख रहल छियै ई मिथिला हाट छै और ई हाट आम हाट से बिल्कुल अलग छै। आब के मॉडर्न समय में केहन भविष्य में हाट हेतै ओ हाट के एकटा कल्पना छै। और बाहर में बहुत सारा लोग आबै छथिन, विजिटर्स के लेल एखन अलाउड नहीं छै चूँकि मीडिया कर्मी होवे के वजह से, और केवल मीडिया के अलाउड देल गेलैए और बाकी जे छै से विजिटर्स सबके लेल एखन खुजल नहीं छै। बहुत सारा लोग एखन अहाँ बाहर में देख रहल छियै, बाहर में छथिन जे छै से ओ ऑर्गेनाइज कर। आउ हम देखाबै छी अहाँके मिथिला हाट के पूरा ई चित्र। अपने जे देख रहल छियै ई मिथिला हाट के दृश्य अछि। एहि दृश्य के अहाँ कल्पना करियौ जे मिथिला में अहाँ एहन किछु देख रहल छियै जे दिल्ली हाट, बांग्ला हाट, अनेको हाट के नाम सुनने छियै, लेकिन आब जे छै से अहाँके मिथिला में सेहो अपन मिथिला हाट भऽ गेलै। और देखियौ हम अहाँके देखा दी जे हाट के जे कायाकल्प छै किछु एहन रहतै। अलग अलग जे दुकान अहाँ देख रहल छियै एहिमे मुख्यमंत्री उद्यमी योजना के अंतर्गत जे छै कैटल फीड, मसाला और नूडल्स, ओतऽ अहाँ देखलियै मखाना प्रोसेसिंग, तमाम सारा चीज जे छै से अहाँके देखै के भेटत। बड़ी सुंदर दृश्य जे हम अहाँके देखा रहल छी मिथिला हाट के अंतर्गत। और ई जे छै से एतऽ एखन सफाई रखनाइ बहुत बड़का एगो चैलेंज छै, चूँकि आम जन आबै छथिन और जखन ओ आबै छथिन तऽ ओ एहि चीजके ध्यान नहि राखै छथिन जे सफाई कोना राखल जाय। ताहिके वजहसँ जे छै से एखन तत्काल एकरा बंद कऽ देल गेलैए जाबे तक कि आदेश नहि भेटै ऊपरसँ। तैं साफ साफ बाहरमे नोटिस छै लिखल जे आम जनके लेल एखन जे छै से ई चालू नहि भेलै। आउ हम एहिना जहिना अहाँ देख रहल छियै फर्स्ट साइड, एहि साइडमे देखलहुँ अहाँके, तहिना जे छै से एतऽसँ अहाँके ई शुरू भेलै। आउ ओहोठाम हम देखियै एतेक शानदार जे छै से एतऽ दृश्य लागि रहल अछि जकर हम जवाब नहि दऽ सकै छी। IT business, IT business और कंप्यूटर असेंबलीके नेटवर्क और जे छै से नोटबुक और जे छै से रेडीमेड गारमेंट्स, ई तमाम सारा जे अहाँ देख रहल छियै ई तमाम सारा चीज हम अहाँके मिथिला हाट पर देखा रहल छी। एकटा हाट पर अहाँ की उम्मीद करै छियै? एकटा हाट पर अहाँके की एखन तक देखै के भेटल है? मुरही, कचरी, सब्जी और तमाम सारा खाद्य पदार्थ। लेकिन आब अहाँके मिथिला हाट के अंतर्गत जे भेटत, अहाँ ऊपर में अहाँ देख सकै छियै रेडीमेड गारमेंट्स, नोटबुक, ओतऽ अहाँके छलैया कंप्यूटर असेंबलिंग के काज, एतऽ IT business, ई तमाम सारा खुजि तऽ गेलैया, लेकिन ई कतेक बड़का कतेक सफल रहतै ई एखन कहनाइ मुश्किल छै। चूँकि जे छै से ई सबटा चीज के बनाबै में बहुत समय लगलैया और एकरा जे छै से क्रियान्वयन करै के लेल बहुत सारा चीज के ध्यान राखै पड़तै। तऽ ई एगो बहुत बीच में ओपन स्पेस छै, एहि स्पेस के अहाँ देख रहल हेबै, घास छै। बाहर में जखन हम स्टाफ सेक्शन से बात करे के कोशिश केलियै तऽ कहलखिन जे एतऽ लोक सब आबै छै तऽ घासे पर उंघरे। चलू आब हम अहाँके आगाँ लऽ कऽ चलै छी और देखाबै छी जे मिथिला हाट पर अहाँके केहन देखै में लागै छै। बहुत ही अनूठा अनुभव अछि और ई अनूठा अनुभव के हम अपन कैमरा के माध्यम से एहि दने आउ। देखियौ सब ठाम के जतेक अहाँ देख रहल छियै ई छोटका सेक्शन भऽ गेलै। जेना हाट पर जाइ छियै तऽ देखै छियै बीच बीच में रास्ता रहै छै और ओहिके बाद जाकऽ एगो ग्रुप ऑफ जे सब्जी सब बेचै छै ओकर सबके एगो समूह रहै छै। तहिना एतऽ तमाम सारा चीज के जे छै से एगो समूह अलग अलग छै। ई एकटा भऽ गेल अलग कैबिन। एना कऽ कऽ मुख्यमंत्री उद्यमी योजना के अंतर्गत अलग अलग चीज के, अब ई कथी के छै, एरिमिक किछु लिखने छथि अम्बे मिश्रा सौराठ और सखी बहिनपा मैथिली। अच्छा ई सब सब बुझैया तऽ हाट लगेने रहथिन तकर जे छै से ओ छै। खैर बेकरी उत्पादन, ओहिके बाद जाकऽ नोटबुक, ओहिके बाद सैनिटरी पैड निर्माण, तमाम सारा लोक जे छै से एतऽ अप्लाई कऽ कऽ एहिमे जे छै से अपन एकटा कऽ कऽ जे छै से शॉप दऽ रहल छथिन। शॉप एकरा कहियौ, और एकरा हाट के प्रारूप देल गेलैए। बड़ी सुंदर लागि रहल छै। ऊपर में जे अपने ईटा सब देख रहल छियै, ई एतेक नीक एकर बनावट छै, ई एतेक नीक लागि रहल छै जकर जवाब नहि। और ई छथिन जे देख रेख करै छथिन, कर्मचारी छथिन। खैर आउ अब हम आगाँ जे छै से अहाँ सबके देखाबै छी। एतऽ जे अपने देख रहल छियै ई बाँसे छै। आयो ई बाँस के किछु अन्य श्रेणी लागि रहल छै। केहन बाँस छै? ई कलकत्ता से आयल छै। अहाँके नाम की भऽ गेल? नसीब लाल। अच्छा नसीब लाल जी, ई बताउ जे एतऽ एखन आमजन के आबै के अलाउड नहि कयल गेलैया? जी जी जी। आबै छै लोक सब देखै लए या एखन नहि आबऽ दै छै? हाँ आबै छै लेकिन बंद छै। बंद छै। तऽ जहिया मुख्यमंत्री आयल रहथिन तहिया, ओहिके बाद जाकऽ 2-4 दिन उद्घाटन के बाद जे छै से खुजल छलैया लोक सब लेल, आब एखन बंद कऽ देल गेलैया। 8 रोज फ्री छलै। 8 रोज फ्री छलैया। तऽ एहिमे की की लागल छलैया, की की एतऽ लगेने छलैया लोक? सारी दोकान दौरी भरल छलै। अच्छा अच्छा, मतलब पूरा हाट जेना लागै छलैया, जेना अपन सबके गाम में हाट होइ छै तेहने किछु सोच छै की? तहिना छै, ओहो सब भयंकर छै। अच्छा ओहो सब भयंकर छै, लोक जमा होइ छै? बहुत होइ छै। अच्छा तऽ अहाँ एतै रहै छियै सएह ने? आब आब हम देखाबै छी अहाँके अंदर के जे दृश्य छै ओ हम देखा रहल छी। बहुत ही सुन्दर जे छै से अनुभव छै। और एहिठाम सेहो एकटा सेक्शन अहाँ देख सकै छियै जे अलग अलग छै। एहिठाम शायद केओ नहि लगेने छथिन, एखन तक कोनो जे छै से अप्लाइड नहि भेलैया या नहि कन्फर्म कयल गेलैया। कतेक सुन्दर लागि रहल छै, एकरा एक बेर दृश्य के देखियौ। एकरा जे छै से हम अहाँके देखा दी, बड़ी ही शानदार अनुभव हमरा लागि रहल अछि। और हम देखाबैके कोशिश कऽ रहल छी जे मिथिला हाट एक जे दृश्य छै से जे छै से चीज एतऽ हम अहाँके देखाबऽके कोशिश कऽ रहल छी। और जखन हम बात करै छी मिथिलाके, तऽ मिथिलामे सबसँ बड़का समस्या छै रोजगारके। हमरा लागैए जे एहि तरहके चीजके जे छै से कतहु ने कतहु एहि चीजसँ अहाँके रोजगारके जे छै से बढ़ावा भेटतै। मे समस्या छल, कहै छलाह जे अन्दर एंट्री नहि छै, लेकिन जखन हुनका बुझऽमे एलनि जे मीडियासँ छियै तऽ ओ जे छै से हमरा सबके एंट्री देला है। और हम जहन अन्दर एलहुँ हेँ तऽ अहाँके हम पूरा मिथिला हाट देखेबाक प्रयत्न कऽ रहल छी। ई संभवतः बैसै के लेल छै कि रहल हैत। सफाई बड़ी जबरदस्त छै और एहि सफाई के जँ हमसब मेंटेन कऽ सकिए तऽ बड़का बात छै। देख सकै छियै ई जतेक चीज अइ अहाँके ई पूर्ण रूपसँ मिथिला के एगो अपन जे एहसास छै ओ एहसास अहाँके दऽ रहल छै। तऽ आउ अब हम देखाबै छी। संभवतः अन्दरमे खुजल छै कि नहि हम सेहो देखायब। पहिले कनि हम बाहरी परिदृश्य अहाँके देखा दी जे चीज भी हमरा सामने आबि रहल अइ। जखन हमसब रोडसँ आबै छलियै तऽ हमरा सबके देखऽमे आबै छलै, ओ अहाँ देख रहल छी ओहो कथू चीजके शायद इएह मिथिला हाटके अन्तर्गत बनि रहल छै। और तमाम सारा चीज अहाँके एतऽ देखैके भेट जायत। ओपन एरिया छै, चारू साइड लाइट लागल छै। लोकके एतऽ एबाक सबसँ बड़का चीज होइ छै लोकके बजेनाइ। तऽ मिथिला सेहो जे छै से आब I T park टाइपके जे छै से एगो ख्वाब देख सकै छथि। एकटा एहन पार्क जाहिमे लोक आबथि आओर ओतऽ इकोनॉमिक एक्टिविटीजके जे छै से एकटा सीन देखैके भेटै। एतऽ जहन लोकसब एथिन और तमाम सारा चीज जहन हुनका देखैके भेटतनि तऽ जे छै से ओ अहाँ कवर करबै। तऽ ई जतेक अहाँ अपने देख रहल छियै ई सबटा मिथिला हाट के अंतर्गत के तस्वीर अछि। अहाँ सबके नहि बुझल अइ। खैर कते स्टाफ छी अहाँ सब एतऽ? अखन 5 गोटे छियै। 5 गोटा छथिन, ओहि 5 गोटा सबटा मेंटेन कऽ रहल छथिन। अखन सरकार केना ओपन कऽ सकै छै, ई सबसँ बड़का एगो चैलेंज छै। आ अच्छा एम्हर सेहो किछो किछो छै, कतऽ कतऽ छै से हमरा किछो चारू साइड जा सकै छी। अच्छा और एहिके अंदर सबमे की छै से सब? अच्छा अच्छा अखन ओ सब खुजल नहि छै। अच्छा चलू तऽ हम अहाँके देखा दी ई सबटा क्षेत्र। अच्छा हमसब बाहरसँ आबै छलहुँ हेँ तऽ इहो हमरा सबके एगो वैकेंट जगह भेटल छलै। आब अखन हम अहाँके देखा दी। हालाँकि हाटेके अन्तर्गतके तस्वीर अछि, हाटेके अन्तर्गतके ई क्षेत्र अछि, तऽ जरूर ई ओपन एरिया छै। हालाँकि खेलकूदके मैदान एहन बनायल गेल नहि हेतै, लेकिन तैयो जे छै अहाँ देख सकै छी कतेक पैघ ई जगह छै। हालाँकि कैमरामे अहाँके पूरा साफ नहि आयत। ई पार्क भऽ जेतै। ओके ओके, हाँ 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 हाँ, ई पार्किंग भऽ जायत गाड़ी के लेल। आब ओ चारू साइड घूमे के लेल तऽ बहुत समय चाही, तकरीबन नहियो किछु तऽ हमरा लागैए जतेक पैघ जगह छै ओहि जगहमे नहियो किछु तऽ कमसँ कम 5-7 बीघा 10 बीघा जमीन जे छै से अहाँके मूव करऽ पड़तै। हम बेसी आगाँ नहि जायब, हम अहाँके एतबा तक जे छै से सबटा चीज देखेलहुँ हेँ। बहुत सुन्दर दृश्य। और जखन हम मिथिला हाट आयब तऽ जरूर जे छै से अहिना चारू साइड बढ़िआँ जेना घूमू और एतुका जे छै से अनुभव लऽ सकै छी। लेकिन एखन संभवतः कनिक समय लागि जायत, चूँकि जे छै से एखन चालू नहि भेलैए आमजनके लेल, ताहि दुआरे दिक्कत छै। आब शेष इएह चीज रहि गेलै जे हम अहाँके देखाबी जे देखियौ ई एकटा कृत्रिम टाइपके, हमरा तऽ पहिले बुझायल जे बाँसके पात छै, लेकिन बाँसके गाछ नहि छै, बाँस एकटा घास होइ छै। फूल सब सुन्दर सुन्दर देख सकै छियै लागल छै, और ई फूल सब कतेक दिन तक छै और कतेक सुन्दर छै ओ हम अखन अहाँके नहि बता पायब। गेट शायद बंद छै और प्रयास एक बेर कयल जाय। एतऽ किछो नहि, डोरबेल लागल छै नहि किछो, लेकिन तैयो हालांकि लॉक छै। अब हम ऊपर में सेहो चलैके कोशिश करब, चूँकि मिथिला हाट एलहुँ हेँ तऽ हम जते चीज हमरा से भऽ सकत हम जरूर देखेबाक प्रयास करब। और ई ऊपर के क्षेत्र छै, ऊपर से केहन अहाँके मिथिला हाट देखायत ओ हम अहाँके जरूर देखायब। खैर एतऽ 3-4 टा रूम छै। आ ऊपर स्टैंड विथ मिथिला के जतेक व्यूअर्स छी हुनका सब गोटा के हम जरूर एकटा आग्रह करबनि जे अपन मिथिला मैथिली के प्रति सजग रहू, तैयार रहू और मिथिला मैथिली के बात कयल करू, क्योंकि हमर सबके संस्कृति एतेक समृद्ध अछि जकर जवाब नहि। हमसब आर्थिक दृष्टिकोणसँ कनिक पिछड़ल छी, लेकिन तैयो देखियौ कतेक शानदार दृश्य। अहाँ अनुभव करियौ जे अहाँ मिथिला के क्षेत्र में छी। एहि क्षेत्र के एकटा अपन अलगे जे छै से फील छै। और मिथिला हाट के ई दृश्य अहाँ देख रहल छियै, ई एतेक सुन्दर दृश्य, सूर्य भगवान ऊपर में चमकि रहल छथि और नीचा कतेक पैघ ई पोखरि अहाँके देखा रहल है। पूरा कैमरा में सेहो नहि कवर भऽ रहल छै और हमसब तकरीबन 100 मीटर के दूरी पर छी ओहि पोखरिसँ, ओतऽसँ शुरू छै और एहिठामसँ ओतऽ तक जाइ छै। तऽ ई सबटा चीज अहाँ स्टैंड विथ मिथिला के जे चैनल अछि एहि चैनल के माध्यमसँ हम देखेबाक प्रयास कऽ रहल छी। सामने पॉलिटेक्निक कॉलेज भऽ गेल, ई रोड भऽ गेल और एतऽ बहुत रास लोक विजिटर सब अहाँ देख रहल हेबै, विजिटर सब एतऽ आबि कऽ इंतजार कऽ कऽ वापिस जे छै से वएह मुकुंद जी छथि, मुस्कुरा रहल छथि, चूँकि जे छै से अहाँ देख रहल हेबनि जा रहल छथि। दरअसल हमरे सब संगे आयल छलाह है, मुदा ओ मीडिया कर्मी के ही अलाउड छलैए तैं ओ आबि नहि सकलथि, सॉरी मुकुंद भाई। खैर आउ अब हम अहाँके ऊपर कनि लऽ चलै छी और ऊपरमे कनिक और हम जाकऽ अहाँके देखायब जे एतऽसँ मिथिला हाट केहन लागैए। आब हमसब टॉप लेवल पर छी और टॉप लेवलसँ अहाँके मिथिला हाटके दर्शन करवायब। एतऽसँ चूँकि एकर हाइट काफी ऊँच देल गेल छै ताकि जे छै से छोट बच्चा या केओ आबि कऽ पहुँच नहि सकै। हमसब एखन मिथिला हाट के टॉप लेवलसँ तस्वीर दिखा रहल छी मिथिला हाट के। एहि मिथिला हाट के तस्वीर देखियौ अहाँ और कल्पना करियौ जखन एतऽ हाट लगतै, जखन एतऽ लोक सब एतै और जखन एतऽ आर्थिक गतिविधि हेतै, जखन एतऽ सैकड़ों हजारों लोक के रोजगार भेटतै। ई हाट आम हाट सब बिल्कुल अलग अछि। बीच में अहाँ देख रहल हेबै जाय वाला रास्ता छै और ओतऽ अहाँके जे छै से जे देखै के भेट रहल अइ ई बिल्कुल जे तस्वीर छै ओ स्विमिंग पूल नहि छै, बल्कि जाय आबऽ वाला के लेल ई अहाँके ओ एगो रास्ता बीच में दऽ देल गेल छै। तऽ हम अहाँके देखा रहल छी मिथिला हाट के ओ अनोखा तस्वीर जकरा बारे में अहाँ वर्षों से सुनै छलियै जे अन्य अन्य क्षेत्र में अन्य अन्य राज्य में हाट तऽ लागै छै, बंगला हाट छै, दिल्ली हाट छै, मुंबई हाट छै, लेकिन मिथिला हाट केहन होइ छै ई अहाँके अगर देखबाक हुए तऽ अहाँके आबय पड़त मधुबनी जिला अंतर्गत झंझारपुर के अंतर्गत जे छै से अररिया गाँव में। और अहाँ देख रहल छियै कतेक पैघ क्षेत्र में ई बनायल गेल छै और एहिठाम पॉलिटेक्निक के जे छै से कॉलेज छै और ई संपूर्ण तस्वीर अहाँके हम मिथिला हाट से देखा रहल छी। और हमर कोशिश रहल है जे हम अहाँके स्टैंड विथ मिथिला चैनल के माध्यम से सबटा चीज देखाबी और ई दृश्य साक्ष्य अछि, ई देखाबैके लेल जे मिथिला कोना कऽ आगाँ भविष्यमे डेवलप कऽ सकै छी। हालाँकि हेतै कि नहि हेतै ओ चीज तऽ एखन हम बात नहि कऽ सकै छी, चूँकि एतुका लोक जे छथि हुनको सोच कतौ ने कतौ गौण छनि। हमर सबके समाज जे छै से मानसिक रूपसँ बहुत कमजोर अछि। हमसब अपन संस्कृति, अपन धरोहर और अपन मिथिलाके जे विकास छै ताहिके प्रति सजग नहि छी, ताहिके वजहसँ बहुत सारा क्वेश्चन छै। खैर एहन एहन जे छै से तोहफा माननीय मुख्यमंत्री जी के द्वारा देल गेल छै और ई मिथिलाके लेल बहुत कम छै, लेकिन जे छै किछु तऽ छै जरूर। और माननीय मुख्यमंत्री जी एतऽ आबि कऽ 11 तारीख के उद्घाटन केलथि हेँ और ताहि दिनसँ ई हाटके जे छै से 2-4 दिन तक खोलल गेलै और ओहिके बाद फेर बंद कऽ देल गेलै विजिटर्सके लेल। लेकिन मीडियाके अलाउड कयल गेल छै ताकि एतऽ जे मीडिया एथिन हुनका एटलीस्ट जे छै से व्यू भेटनि और ओ लोकके ई चीज शो कऽ पेथिन जे मिथिला हाट केहन छै। जाबे तक मिथिला हाट खुजल नहि ताबे तक अहाँ सब इएह वीडियोजके माध्यमसँ देख सकै छी, लेकिन बहुत जल्दी एकरा जे छै से खोलल जायत और तमाम तरहके जे छै से तऽ अहाँ स्टॉल लगा सकै छी, दुकान लगा सकै छी और एकटा हाटके जे गतिविधि होइ छै ओ हाटके गतिविधिसँ अहाँ जे छै से मिथिलाके एहि मूवमेंटके अहाँ देख सकै छी। तऽ आउ आब हमसब चलै छी बाहर, अन्दरसँ हमसब कोशिश केलहुँ और देखाबैके जे केहन लागैया छत परसँ मिथिला हाट, ओ देखेलहुँ और बहुत सारा चीज जे हम अपन चैनलके माध्यमसँ लोक सबके देखेबाक प्रयास कऽ रहल छी ओ इएह चीज अइ जे मिथिला हाट केहन लागैया। तऽ एतेक सुन्दर तस्वीर अपने देख रहलियै ये और ई सबटा चीज जे छै से अहाँके मिथिला हाट पर अहाँके अवेलेबल अछि और तमाम सारा चीज छै, काफी बढ़िआँ छै और काफी नीक लागि रहल अछि। हम सबटा चीजके देखेबाक कोशिश केलहुँ हेँ। ई एकटा हम व्यू अहाँके देखा दी कि जखन अहाँ गेट पर से एबै, गेट सामने देखा दियौन, ई गेट पर से जखन अहाँ एबै तऽ अहाँके जे छै से ई सामनेमे जे एकटा जबरदस्त व्यू देखायत। आउ हम अहाँके ओ व्यू देखेबाक कोशिश कऽ रहल छी। ई व्यू बड़ी अनूठा छै, अगर अहाँ फील करियौ तऽ ई स्विमिंग पूल नहि छै, दूरसँ लागै छलै स्विमिंग पूल, एहि दने जहन अहाँ जेबै तऽ बड़ी गजबके फील छै और तकरीबन 2 फीट के आसपासमे एकर पानिके लेवल छै। पानिओ अखन तक साफ छै, चूँकि आम जनके लेल जहिया खोलि देल जेतै तहियासँ जे छै से ई बिल्कुल ही अलग भऽ जेतै। चूँकि एतुका जे लोको आबै छथिन तऽ ओ घुमै लए थोड़े आबै छथिन, ओ तऽ चीजके आओर अति गन्दा कऽ दै छथिन। खैर लोकसब आब समझदार भऽ रहल छथि और मिथिला सेहो डेवलप के ओहि रेशियोमे जाय एते उम्मीद करै छी और आन क्षेत्र जेना हमर सबके मिथिला सेहो डेवलप करय, सएह सब हम गप अहाँके अपन स्टैंड विथ मिथिला के माध्यमसँ देखेबाक कोशिश केलहुँ हेँ। ई फुलवारी सब अछि और ई हाट भऽ गेल और अहिना कऽ कऽ चारू साइड अहाँ देख लियौ, उम्हरो देख सकै छियै और कतेक सुन्दर लागि रहल छै ओ अहाँ देख लियौ। बाँसके खास प्रकार छै और जे छै से कोशिश करब जे आब हमसब जे छै से जतेक चीज शो कऽ पेलहुँ हेँ ओ अहाँके देखा दी और वाइंड अप करी। बहुत बहुत धन्यवाद सब गोटे के, हम देखाबे के कोशिश केलहुँ हेँ मिथिला हाट जतेक तक हमरा बुते संभव भऽ सकल है। हम एहिठाम आबि कऽ हम ऊपर में अहाँ देख रहल छी टॉप लेवल जे अहाँके मिथिला हाट के देख रहल छियै, हम ऊपरोसँ अहाँके जाकऽ तस्वीर देखेबाक प्रयास केलहुँ हेँ, सम्पूर्ण चीज एक एकटा चीज के बतेबाक कोशिश केलहुँ हेँ। एहिके साथ हम अहाँके अंतिम एकटा मैसेज जरूर कहब जे मिथिला हाट जँ अहाँ घूमऽ चाहै छी, आबऽ चाहै छी तऽ एकटा चीजके बातके जरूर ध्यान राखब, ओ ई जे जाबे तक ऑफिशियली अनाउंस नहि भऽ गेलैए जे आबसँ मिथिला हाट सब गोटेके लेल खुजल छै ताबे तक नहि आबू। अहाँ सब इंतजार करू नोटिफिकेशन के, चूँकि दूरसँ आबै छी और ओहिके बाद फेर वापिस जाय पड़ैए, ताहि दुआरे हम एते अनुरोध जरूर कहब जे अहाँ कमसँ कम ओते दिन तक जरूर इंतजार कऽ लिअ जाबे तक सरकारी अनाउंसमेंट नहि भेलैए। बहुत बहुत धन्यवाद, हमरा बड़ा नीक लागल एतऽ आबि कऽ और अहाँ सब गोटाके हम देखेबाक कोशिश केलहुँ स्टैंड विथ मिथिला के माध्यमसँ। धन्यवाद, जय हिंद, नमस्कार।